पंखो चले है तऽ ताव मारे। ई पीपी कतऽ चलि गेल की जाने गेलियै। हमरा एक तऽ दोकान में सामान घटल है, सामान लिए जाए के है। कतऽ जखन तखन रौदा में बौआइत रही। एको रति नहीं दोकान में रे, एकटा है मौगी आवा से दोकान में राखल हमरा दिक्कत हो जाइत रहे। दोकान में चले भौजी हो। दोकान नहीं चले, चले है की देखली ने काल ओतऽ छलै, चल चल के ओतऽ चलि एलै आई। तो नहीं एलै एकोटा कहि की हो। आयल छलै ना तो हमरा सामान लिए नहीं जाए के है, दोकान में रहबै तब ना। कथी मुंह तकै है? तो जा लगा। दारू पीने छी? नहीं। तो कैला न करै छी? तो जेबै तऽ जाने सामान लऽ के तऽ जल्दी जाइ आउ। छी, पहिले सुन हमर बात। अहाँके भैया एतै ना तऽ ओतऽ से एतऽ टपो नहि देब। बुझल है कि मौगी आ है आ कोनो सामान जे देखते छौरी मौगी वाला तो उ हाँ। चट सनी गे हमरा ई दही ना गे, देखी ना हमर मुंह में केहन लगी गे, लिपस्टिक केहन हो, उ सब करे तऽ लगी। भैया कहते हमर दुकान नहीं से तब हे भगवान, कहिए ना भौजी कहने है कि ओते से नहीं टपेला तो वो हमर हमर नाम जे लेबी ना तो उ डरा के नहीं एतो। हाँ, तू ध्यान दिए खाली है, लिपस्टिक आता हो, हाँ चॉकलेट सब हो, सब कुछ हो आ बढ़िया दाम में बेचिए। अच्छा। तोरा तो सब ठगे लै हो, नीक से बेचिए, ककरो ठगा नहीं देब, सब गोरा ठक ठक के सामान सब लगा। हाँ, तो ले हम जाइ छी आ जे कहली से याद राखब, ककरो घुसा नहीं देबा, भैया के तो स्पेशली नहीं घुसा दे। हाँ कैला कल के दुकान नहीं के घुसबेला। अच्छा हमर दुकान है ना, जाओ ना कर कहै छी। तू आबिया कल के देखी तऽ छोरा के दुकान मारबे, मुंह फुला देबे हम। नहीं, कल के जाओ दुकान। तू भागा तऽ। हमरा मार दे, हमरा मार दे। गर्मी लगैया हमरा, देख दे सारा कर कर अरे मुँह हम बाप रे। गर्मी हम देखी तऽ गए गई एकरा कथी कहलकै गई, देखी तऽ लोक हमरा देखतै। भौजी कल के नहीं आबे देला। तऽ भौजी के कथी छै तो? जे जे भौजी कहै से से करैया, भैया कहतै तऽ एकरा बजर गिर पड़तै। जाउ नहीं। मारते मारते हम अखन के हम है। जल्दी निकला ले बाहर। हट वनी दोकान में कनिका बैठे छी तऽ ठंडा लगैया गे दैया दैया या मन तऽ करैया घर में पंखा नहीं देखा ये नहीं, खाली ठंडा ठंडा लगे। हाँ सारा बेसी बकवास नहीं कर, गेट बंद कर, मौगी चलि अतै, गेट बंद कर। हमरा मौगी से जे जरनी पड़ैया गे दैया गे, कते निमन मर्दाला सब रहै, जे सामान कहला फट दबर लेला, फट दबर गेला। आ मौगी सब एगो सामान लैए तऽ 17 बेर निंघारै है, बालू कोन कलर है कोन केना है। हमरा आइ कतू चल के भौजी ओकरा देखा देबो। अरे तोरा कैला कथी करता, हम छी ना। अबै तऽ सब दिन के तू आ राति के पी मारैत रहे। तो जो तो जो हम छी। नहीं हम जेबै, हमरा कहने नहीं जाइ ले। रे जो ना हम छी ना, हमरा पर विश्वास नहीं होइया? नहीं। ओ ओते लगैने छी दोकान में हम ही। कहियो ठंडा लगबै छौ तऽ कहियो टुकली लगबै छौ। देख लियौ हमरा दिमाग जे खराब भेल तऽ बुझि ले, गाड़ी तऽ लावा दुआ भेटतौ आ मारि भेटतौ ओरिजिनल। रे जो ना भाई। नहीं हम जेबै। रे 10 रुपया देबो पानकिंग भेटतौ, 4 गो अमृत प्लस देत। 10 रुपया में 4 गो। कै गो देतै तऽ? लाबऽ जाइ छी। लाबऽ जाइ छी। साँझ में देबै, मौगी से चोरा के ढौआ लऽ लेबौ। तब तोरा ना, देबौ, तू तब चलि। तऽ बिल्कुल नहीं जेबौ। कैला? तू झूठ साँझ में बजबौ। देबो ना, साँझ में देबो, साँझ में 10 गो रुपया देले, 5 गो यारो देले, 15 गो देलियो, आब कथी घूस कते तू खेबे? तू अपन शपथ खा तऽ कह देबै। हम अपन शपथ कहै छौ, आँखि छै, हम देबो। नहीं देला तऽ साँझ में हमहूँ देखबो। हाँ जो हे ककरो ने कहिया जो भैया दोकान में आयल छलैया। गे दैया गे दैया गे, मन तऽ हमरा व्याकुल भऽ जाइया। कोनो सामान लेबऽ लगबै तऽ कहतै कथी बलुआ यहाँ जोगरक नहीं है, यहाँ जोगरक नहीं है। वएह देखी कते सुंदर हाथ में लगबऽ वाला मेहदी सुंदर धैल फेर लवली देखी तऽ कहलियै गे देख कनी नाचऽ लए जाइ छी गोर लागत, तऽ कहलहुँ नहि देबू। आ एते टाटा पाउच गे माय गे माय गे, चूड़ी और गे सजैने है गे दीदी गे दीदी। ये आब नाचऽ जेबै तऽ कतौ से नहि लेबै, अपने दोकान से लऽ कऽ चलि जाउ। गे ऊन काँटा सब कोकरा सब बड़े चिकन है गे दैया गे दैया गे, रंग बिरंग के कोकरा सब है गे। हैं गे माय गे माय गे, लिपस्टिक लागी तऽ मनुआ बेकल, जखने लगेबै तऽ सुनरताइ से तऽ चुआ लगै है, लेकिन मौगी बड़ जरी गे दैया गे दैया गे। हमरा देख कऽ मौगी बड़ जरी जरी है तऽ जरी। लिपस्टिक लगा कऽ रोड पर जे जेबै तऽ केहन केहन मर्दाबा घायल भऽ जेतै, बेहोशे खसि पड़तै। हँ देखी तऽ गे माय गे माय गे, एतबे टाटा पॉकेट धऽ लै छियै तऽ भरि भरि राति लगबैत रहै छै, ने सठै। गे देख गे, गे कते सुनर सुनर कलर है, हमरा तऽ ललका बड़े शोभै है। रुक, लगा लै छी। कथी करतै? जखने कुछो करतै तऽ मार मारिए से रखबै आ भाइये बाबूके खाइ लगबै। आ गारिसँ तऽ हमरा गारिसँ सब डेराइ छै, कैला ने डेरतै? एना कहाँ होइए दीदी? कतऽसँ कतऽ लागि जतै एने लऽ कऽ। गे माय गे माय गे, ई ओढ़नी जे हमरा पर छजै है, की कहियौ, सुगा कलर के लेने छियै। गे दैया गे दैया गे, देख तऽ ई एतबेमे तऽ झलकि गेली आ से सब नहि लगबऽ दैत रहै। गे माय गे माय गे, देखी गे, आ दोकान पर अहिना बैठल रहबै आ कोइ हल्का मुस्कुरेबै तऽ अपने जे हइ से। आ के है? आ ओ ना कला धरहा छै गे। गे माय गे माय गे, मौगी चलि आलै गे। गे कोना कैला करै छी गाय? ये खोलू ना, ये खोलू ना पीपी। ये माय गे माय। हाँ, पीपी चलि पीपी गेलै। कहाँ है? कतऽ गेलै उ? है, ओ नी गेलै, हम केना नहि गेलियै, सबके ठेका लेने छियै। मौगी देखलकै हम तऽ कहने छलियै कि रहेला तऽ ई मुँह केला झापने छियै? कोरोना वायरस भऽ गेलै? गे, बड़ सुन्दर लगै छियै तऽ तोहर नजर बड़ खराब हो आ लागि जेतै तऽ मंगनीमे हमरा आँखे काना घाव भऽ जायत। हमरा तऽ विश्वास नहीं कि है यहाँ सामान गायब नहीं है। ये भाई गई ए, में के लिपस्टिक के निकालल गई? जे हम केना नहि गेलियै हैं, ठेका के लेने छियै। निकालल गई ई के? ये की माय ने गे, छियै आ तब ई तऽ यूज कऽ लेने आइयो। आँय? ई ई काका कात में केना लगलै? आय लगबऽ लगलियै तऽ लागि गेलियै। क्या माय गे, ई चरवा कुत्ता कुआरी फुट्टा पीपी के कहने छली हम नहीं जे जाइला। सुन ना, एगो कतौ। टिकली हो तऽ टिकली दऽ ने, देख ना, झलकि जाइ छै। हाँ, एना करू ना, गला दबा दू, गला दबा दू, गला दबा, देख गला तऽ दबा ये दू। करा कैला ई मिर्गी तऽ चलि लहरा जाइ निकलै है। जखन तखन। हमर सिंगार पेटारी सौतिन के सोहाय नहि। क्या माय हम गे सिंगार कऽ लै छियै तऽ एकरा बुझाइ हमरा फेल कऽ देत, ताहि चलते हमरा से जर। हाँ, रे चोरबा रे, चोरबा रे, पूंजी तऽ सब तू खा जाइ छै, पूंजी तऽ सब तू लगा लै छै। तऽ? नाच में ना अबै छै तऽ पैसा दै छै पूंजी के लागे। अगर जे कमाइ है अपना ला कमाइ के ने कमाइ है। हाँ। कमाइ है तऽ पेटे में खाइ है आ तो दोकान करै छै, हमरा सुख भोग नहि होत तऽ केना भेलै? ए मतलब हम नाफा से एक तऽ नाफा नहीं होय है, लॉकडाउन में दुकान नहीं चले आ तू सब यूज करे छी। ई तोर बाप घर से, तो तोर बाप घर से तो दऽ ना, दऽ ना दे। केला दियो? जे दऽ ना दे, नाच में जेबै लगेबै, देखै छी कते चिकन निखरल है। चिकन चिकन मुंह है ना, चिकन चिकन मुंह, चिकन मुंह जा। गे दैया गे दैया। खसुआ कहेगा। गे my गे my हे गे, पूरा लिपिटी पोछि देलकौ गे। गे के होन भाई खाऊ के भाई सनी के जनम। गे my ना आय, एक तऽ सामान जान कैले तक में गाड़ पर छै। हे, ओना करबै तऽ भाइये बाप के करोड़ के चिबा जेबौ। हैं, तोरा कथी बुझाइ हो भाई? हम कोनो ये वाला मर्दाबा छिबै? दोसर मर्दाबा धक्का घर वाली रुदल खेलाइ है तऽ घर वाला रहे बसंती जकाँ बैठल। हाँ, हैं? तू तऽ- हमरा नहि चिन्ह ले, हम जे अबै से केहन केहन के करोड़ के खा दै छी। हाँ, तऽ खो जो बाहर जाके खो, निकल ओतऽ से। ओना हम नहि अपन दोकान में कर, ओना नहि कर। देखी, टोला के लोग कहतौ केहन लडुआ के घर वाली भऽ गेलै। हाँ, तऽ टोला- घर वाला के बड़े बार मार। टोला के लोग ई नहीं कहतै कि केहन लडुआ भऽ गेलै, घर वाली के पूजे के लिपस्टिक आ सेनो टिकली करे है, से नहीं कहतै। कहते तऽ कहते, हम कथी करब? जल्दी पीटी ले छी केना छै भाई? नहीं देबै। हो या हो को नहीं देबै, हम कुछो नहीं देब, जा ओकर बाप लाइन है पूजी, जा ना। तऽ ओना कैला धक लै छै, जाइ छी ना। देखी तऽ कनि प्रेम से जेबै तऽ लोक कहतै दोकान मे से जेबै। हाँ जा। जा कनि अभी कनि हमरा ई घटि गेल है, ओ घटि गेल, दोकान मे से दै छियै हम। हमरा नहीं चाही तोर कोनो मदद, हम अपने कऽ लेबो। कोन मुता के जन्म धिया पुता कही। हे, बेसी बजै छी अभी हम। आ ओना नहि कहते कहि दै छियौ, दोसर मर्दाबा छियै। मर गो हमरे। हमर तऽ किस्मते फूटल है, की कहू। भैया, ओ भैया। भैया, बौआ इम्हर आउ। बौआ, अहाँके कहने छली हम कि दोकान में रहू, अहाँके भैया मौगिया है, कुछो सामान मन पड़ जाते तऽ लेते, तऽ रहली चलि रे बदर खसुआ। आ चलो तो देवर को में, देवर को में पीट ले तोरा। में छुली रहल है, केला ले रहली आय, केला ले रहली। लिपस्टिक लगा लेल को 50 100 रुपया के घाटा लागल हमरा। हम खाली करे मार पीट के भगा देलके। निकल, निकल।